हो कनिया है तोर पुतहु है दूसर की आ पहिलुकी के आब छोड़। आब देखक बच्चा केना होय। आब एकरा सीधा सीधा कह घर जेतै। के देखै छियै से के हमरा देखै छियै, ककरो देखऽ नहि चाही यौ। बाप रे, जब हम तोरा कहै छियौ कि हम जब कहीं जाए तब पीछे से नहीं टोकल कर। आय तऽ केकरा टोकी से कह? आय ककरा टोक? जकरा मन हो दोसरा तकरा से जाइए टोक। टोकै लए? ससुर के टोक बड़ जो ससुर के मानदान टोक। करे ना तो ओकरे टोकल कर। जब हमर कोई वैल्यूए नहीं दे है तो हम ककरो टोका चाली नहीं अहाँके करब। कथी के वैल्यू लोक नहि दैया से कह? के कथी के वैल्यू? बार बार कहियो, बार बार कहियो गे। हमरा बच्चा चाहिए, तोरा से बच्चा होय वाला नहीं है। होय वाला रहते तो ई 5 साल में भऽ गेल रहते, बुझली कि नहीं? एगो काम कर, हमरा अगर बच्चा नहीं भेलै तऽ अहाँ कम से कम न डॉक्टर लग लऽ जायके जरूरत समझलियै, न झड़वाबै फुकवाबै के जरूरत। हाँ, हम उ नहीं चाहे छियै, बुझलियै? अगर बैग के चेन टूट जाए ना तऽ हम नया बैगे खरीदै छियै, चेन नहीं लगबाबै छियै। तऽ हम देखू, हमर बात मानू, डॉक्टर से देखा लै छू छियै नहि। एक बेर, हमरा बच्चा हेतै कि नहि हेतै। नहि। नहि हेतै ने तकर बाद अहाँ जे कहबै से। ये तोरा होइए नहीं सके हो, लक्षणे पर बता दे है कि ककरा बच्चा होते ककरा नहीं होते। आ हमरा बीच में दखल अंदाजी नहीं कर, बुझली कि नहीं? एना अहाँ हमरा पर बजैत रहै छी, एको बेर सोचै छी जे बियाह कऽ के घर में हमरा लेने छी? हाँ तऽ लेने हम छै तऽ भागि बहु नहीं पड़ा छै। के नहि आयल छी। हम तोरा बहु मानबे नहीं करै छी। बहु ओकरे मानबै जकरा बच्चा होते। आ तू घर से निकल तब हम देखी दोसर बहु आने चाहे, देखी एक के साल में बच्चा होए कि नहीं। यानी कि बुझली कि अहाँ नहीं? जानै छी कि जे आब जे मौगी एतै तकरा तुरते बच्चा भऽ होते जेतै? होते। अगर कहीं अहाँ में बच्चा नहीं हुए तऽ हमरा से बहस कर, बहस कर, देह हाथ के ततारि देबो, बुझली कि नहीं? हमरा पट्टी पढ़ाबे चलल, हमरा ज्ञान दऽ रहल हन। न दोसर के तऽ मने खूबिया निकालि देखी दै। देखी, अरे आँय? कथी के कह रे? हर जेना रोज कीर्तन भजन होय, आइयो होय रहल ई है। झाड़ू उधर उठन छी तू हाथ में करला। उ तऽ लगला हन ने, नहीं तऽ किया? ओकरा तऽ सोच कऽ दितियै। नहीं की केलको तोरा जो झाड़ू मारबी तू ओकरा? हम कहीं जाए तऽ टोके किया? अरे तू आँय? घर वाला छी, टोकतो नहीं तोरा? नहीं तो हम घर वाला नहीं छियै। हैं? घर वाला नहीं छियै। एकरा कहै छियै बेर बेर कि घर से निकल, तोरे बात पर रहे कह ओकरा। आ नहीं किया निकलते? ओकरा बियाह कऽ के लोली, सात फेरा लगा के लोली, तू निकलते किया निकलते रे? शौक नहीं होय हा कि पोता पोती होते खेलेबै। आइ आ, होबे करते, आ निकल होबे करते। अरे बा। हाँ, हम बुढ़ा जेबै 50 साल में होता। अरे? 50 साल में एकरा लऽ जेबै देखबै ला डॉक्टर लग, बुझि गेली? कतौ लऽ जाय के नहीं, एकरा सीधा लऽ जाहक, एकरा बाप भाई लग बैठा दहक। अरे? हमरा दोसर बियाह लोक करा हमरा दहक। की कहतै? तऽ सोझे कुछ कहियौ नहीं ने। कहते। आँय? सोझे कहियौ ने जे दोसर बहु करे के मोन यऽ, बहाना ये- किया हो बनबै? गई बच्चा खातिर दोसर के हम तेसर भी कऽ सकै छियै, बुझलियै कि नहीं? आहो। अरे बच्चा होतै। छोरी मौगी ने सिर्फ बच्चा पैदा करे के मशीन छियै ना, ओकरा कोनो मशीन जिंदगी छै कोनो? कहक नहि बहस कर, हमरा माथा खराब भऽ अरे, जाइ। बहस करे। हम डॉक्टर से देखा दै छियौ, दुनू के चेकअप करवा दै छियौ। हमरा नहि, हमरा बच्चा- खराबी नजर आबे। दुनू के चेकअप दो डॉक्टर। हम नहि दे चेक ते करेबै, एकरा बुझलियै? के पठवा भाग, आ नहि तऽ फेर जे नहि से हो। फेर कतऽ पठबेतै? देखा लिअ, अगर हमरा में खराबी हेतै ना तऽ अहाँके हम छोड़ि देब और कुछ हम चलि जेब अपने मोने ए से हम नहीं तोरा में करब। खराबी खराबी हेबे, हम बुझै छियै। तू डॉक्टर छी। 5 साल भऽ गेलै हो। अरे 5 5 साल साल की भऽ गेलै? 10 10 साल पर धियापुता होइ है। तऽ हम ओते वेट नहि करब, हैं? बुझलक? वेट हम नहीं करब, इंतजार नहि हम वेट करब। करबे तकरा है की हम देखेबे डॉक्टर से, ओझो अबै छै सबसे देखेबे, लेकिन तू हल्ला नहीं कर। हम तऽ कहै छियै जते हमरा जरूरी है ने ओहिसँ ज्यादा तोरा जरूरी है। जरूरी है। चाहे ना चाहे कि वंश बढ़े हो। अरे आँय? वंश बढ़ते, हमरा विश्वास है भगवान पर है। हमरा नहीं रखे के है, ई नहीं रहते। किया? हम करब दोसर शादी तऽ करब। तऽ हमहूँ देख लै छी अरे। जे अहाँ केना दोसर करब। गर्दन अरे! दाबि के मरिए देबो, मरिए देबो। अरे, मारि देबही। बहस के अरे लागे। दू गो शादी के लेल जे छै कमाइ छी रे, अरे कोढ़िया। बापू रे। अरे, आई कमाइ नहि सब खटै घर नी। बनले तऽ घर रुपैआ बनले। देतै। ए, तऽ 1 1 लाख ई ढलाई नहि दिया। करबी। दरमाहा उठा के। हैं, आइ, बुढ़बा कहीं के बियाह करे है दू दू गो। समझा लह, बुझला? मुँह सब अखन नहि तऽ हम गाड़ि जेबे धोके करै छियह। लब लब करै छ, बियाह करे है। ओ तोरे बात पर तऽ चढ़ल बढ़ल है, बुझलक नहि? तोरे बात पर चढ़ल बढ़ल है। अरे तो सच्चाई के साथ दे कि झूठ के साथ दे रे? हम ओ सब नहि चाही। एकरा समझा बुझा के बढ़िया से कह कि चलि जाओ, हमरा जे होतै से हम देख लेब। आ उ जेतै किया आ कतऽ जेतै? ओकर घर नहीं। बियाह कऽ के आयल जाओ छी। जहाँ जाओ। कोनो भाग के नहि आयल हैं? छी। भागि के घर से लेने निकालि छै? दो, चलि जेब। बहस करबे, बहस करबे बस तू। मरि जेबै लेकिन एहिठिना मरि कऽ रहि कऽ तोरा हाँ उ नहीं जेतै, रहतै एतै। देखिए ले, देखिए ले तब ड्रामा केहन होयो। ए ड्रामा तू की की करै? ड्रामा के कथी के होतै? हम कहि देलियौ ने जब डॉक्टर से देखा दै छियौ। आ हमहूँ कहि देलियै ने कि अगर हम नहीं रखबै दोसर बियाह करबै, देखब कहिए के देखब। ए ज्यादा से तऽ हम फुटानी निकालि देबो। ठीक है, जा खा पियो आराम से, तो हम डॉक्टर से देखवा दै छियौ आ कल आके हम देख लेबै एकरा। धर्मा के मूड गरम। आबै ला नाश्तो नहि बनेलियै हन। आह बाप रे, भने भेटा गेली, बुझलियै? की भेल, ठीक छी? बीपी हाइए है, हाइए पर भेटियो गेली। बीपी हाई बुझलियै? भऽ नहीं गेल तऽ हमरा दवाइ घर में खा डर। लेतौ ना, बीपी हाई भऽ गेल तऽ केहन बात करै छी? अहाँके तऽ कतौ गुजारा नहि है, नीचा नहि ऊपर, बुझलियै कि नहि? हमरा कतौ नहि गुजारा गर्दन में जायत। फांस लगा देली हमरा। आ या बियाह नहि हुए आइ करिका मुँह पर कोइ नहि पूछे बाप तऽ बियाह रे। करा देलहुँ आ हमरा कहै छी जे अहाँके ऊपर नीचा नहि अहाँके तऽ नहि गुजारा हैत पहिले कतहु पहिले बुझलियै से ने बुझै छलियै पहिले से बुझै पहिले छलियै से बाजिल बुझै है छलियै। हैं केना बुझि गेलियै अहाँ बाझिल छै 5 साल आँय? शादी के होल अभी तक बच्चा नहीं भेलै हन हाँ। एकर मतलब है अहाँ के ओकर माय बाप घूस तूस देने होत कि एकरा बच्चा तच्चा तऽ होते नहीं अच्छा। एकरा पहले से पता होते ओहो बुझलियै कि नहि? मतलब हम घूस लऽ कऽ काम केने फिरै छियै नहि नहि के नहीं हो के कोई घूस कोई लऽ कऽ भरोसा हम है काम आँय? केने फिरै छियै यौ अहाँके बजतो एको रत्ती शरम नहि होइया विचार नहि शरम। होइया शादी बियाह नहि हुए हाँ। तऽ हमरा दुहार के माटी खेने रही हाँ, जे हाँ, हमरा उठा बियाह उठा के लऽ करा जाइ दिअ छलियै। बियाह करा दिअ आ जखन बियाह करा देलहुँ अहाँके तऽ अहाँ हमरा से हाँ। लड़ै लए एलहुँ हन ओ अहाँ बाजी बियाह भऽ नहीं गेलै। करबै तऽ ई सएह आँय? ठीक रहतै बुझलियै कि सएह नहीं ठीक कहीं रहतै। दोसर जगह भऽ जेतै लेकिन अहाँ जे करबै लेकिन गलती कऽ देलियै अहाँ बुझलियै ने? डॉक्टर से देखेलिए हन ओझा भक्ता से देखेलिए हन खराबी नजर आँय? आबै है, खराबी नजर आबै हमरा, खराबी नजर नहि आबै छै अंदर में ककरा की छै से केओ जानै छै हैं अहाँ डॉक्टर से देखेबै हम सब नहि ओझा चाही भक्ता से देखेबै, अगुआ छी तब ने अगुआ अहाँ कहबै यौ से अगुआ पहिले छी कहू ने। अगुआ के फर्ज निभाबू ओकरा माय बाप के कहियो लऽ जेतै अच्छा। हम ओहि कनिया के नहि रखबै किया लऽ जेतै किया नहि लऽ जबरदस्ती? जेतै? ओ हाँ। आइ अहाँ भगा देबै कहबै बाँझिल छै नहि, नहि। पाँचे साल बियाह के ककरो गाँवमे गर्दन दोसर में बियाह बान्हि देतै, आ भगेतै, ढोल तेसर बजेतै। भगेतै। हम ओ वला में से नहि कुछको छी। भगा देतै ए, सब तोरा भगा किया दे, तऽ? भगेने सब घुरे, भगेने सब घुरे भगेने छै घुरे। ज्यादा सनकू नहि से कायदा छी नहि ए, तऽ ओनाहितो हमर नरसिम्हा ओकरा तेज छै बुझलियै कि बाप के नहि कहबै पिटीशन एकटा देत तऽ हाँ। मिनट में अहाँके जेल जुर्माना ओहो। के अंदर कऽ देत थाना बुझलियै पुलिस ने? ओकरे देखल है कि हमरो थाना देखल है पुलिस। चलि बुझलियै कि जा नहि? भीतर से भीतर बुझि चलि जा लियौ। ककरा औकात है कि हमरा किया? भीतर करत ककरा आँय? औकात हैत हमरा औकात छै देखबै ए। अहाँ एक बेर खड़ा कऽ देबै ने एसपी लगमे ए हे। तऽ उतरि जायत वएह दुआरे सोचलियै कि बुझलियै एना एना ने? कऽ देबै तऽ बियाह करा देबै तऽ फांस लगले हम रहतै। किया सोचबै आँय? अहाँ काम करऽ कहै छै बजनिया भऽ गेलै 5 साल मे हेबे, लोकके बाजन 12 हेबे। साल मे धिया पुता होइ छै हाँ। 20 साल मे और धिया कहि पुता दै होइ छी छै हम- ओकरा 5 साल औगता गेलियै अहाँ ए, लोक के देखे छै 1 साल में भऽ जाय बच्चा बुझलियै कि नहि एक साल हो में जाय अच्छा एक मने नहरा से नहि अबते तऽ बड़ नीक वएह ना नहिरे से अहाँके लेने। बान्हल घर आ वो लेके जनमेल जा। बेटा अहाँके बड़ नीक लगैया दोसर के जनमेल फालतू के ला बजै छी। कथी फालतू ये, बजै छी कथी हम- फालतू बजै छी हैं देखबै देखबै हाँ, देखबै, लऽ चलू की अखन करबै? कनिया के सामने में हम अहाँके ए कथी कनिया के सामने में मुँह छुपा हम ओते लेब। बहुत साहस से नहि करै लए कहने जाइ छी अहाँ अगुआ छी हाँ। ओकरा माय बाप के कहियौ आ नहि तऽ जेने से होत से हम अखने अच्छा जेने से अहाँ की करबै से पहिले कहू उ नहि जेतै तऽ नहि जेतै ओकर माय बाप की करतै बैठा देब अहाँके घर में आनि के बैठा देब अहाँके घर में हमरा घर में नहि जेतै, अच्छा, गारंटी कनि लै छै। जेब लऽ कऽ काटि देब गारंटी ओते। लेने छथि। जेब सेहो देखा ओतऽ दै लऽ छी कऽ, हम। हँ तऽ आउ कनि पहिले गोरा काका हो हाँ कतऽ जाइ छै अरे खेत दी जाइ छै रे बकरी आर छोड़ि दे कोई सागे तोड़ ले है बकरी छोड़ि दे बकरी वाली से तऽ परेशान करि परेशान देतै। केने हो बुझली। हमरो खेत में चरा देलक 10 कट्ठा खेसारी एगो बात कहे के छलो काका ई तोहर बेटा जे करिया के कला मारैत रहे अरे आब समझ से बाहर हो बुझली साला बहुत समझाबै छै ओकरा कहै जे बच्चा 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 तऽ होबे करतै हमरा बच्चा के विश्वास है। केकरो देखे छियै 5 साल में होए 6 साल में होए आ बियाह के कहाँ होले ज्यादा दिन होले हैं 5 साल भेलै हन भऽ जेतै बच्चा हम कहै छियै ने नहि कहलै चल डॉक्टर से देखा दै छियौ आ ताहि लए कनियाके मारपीट करै घर से भगबै हम बियाह कऽ लेबो हम ई करबो ओ करबो एना जे मारे तऽ ठीक कहतो केस फौजदारी कऽ देतो तब लड़की के से पप्पा केस मम्मी फौजदारी नहि कर देबै दुआरे हम अपने छियै होसगर ओकरा हम समझा के रखै छियै कनियाके नहि तऽ ओ कोनो ई बात देखा देखी से जाने छु गाँव में अरे ओ सब नहि होइ देबै गाँवमे सिखल हम कनियाके समझा के छियै रखने बापो भाईके नहि फोन करै है बेचारी जे बात जे जे कहै छै से करै तऽ बेचारी नहि नहि कहे इहे ठीक है हाँ। नहीं तऽ फेर नहीं तऽ भाई दुनू बाप के- सबके हथकड़ी लगा देतौ भाई बापके फोन कऽ देगा मारपीट करे ना करे ना करे है तऽ बहुत कुछ भऽ आ सकै सुनै छौ कि कलुआ भैया कहे कि हम दोसर शादी करबा आँय? अरे अंगनामे बजलै हन ओनाहिते बजै कहीं बियाह कहीं कऽ ले। अंगना में के पूरा गांव में भी शोर कऽ दे कि हम शादी करबे करबे एकरा छोड़ देबे तब ना हम कहे कहलियो आँय? अरे बजै है पीता मस्तर बुझली पिस्ता मत बियाह कहीं कऽ ले रे शादी भेलै है तऽ हम कहलियै डॉक्टर देखा समझ बाल बच्चा होतो तो हाँ टेंशन तऽ नहीं ले हाँ तऽ एकरा सम्हार के रखा नहीं तऽ एना जे अगर गांव समाज बर्बाद होए एना में से तऽ छोड़ा है बड़ा जिद्दी हाँ जिद्दी है ये है लेकिन अब हम दम से लिए हन एहन गलत काम नहीं करबी तू हमरा गांव में चले नहीं बेचारी दे। गरीब लोक घर सब। के है ओकरा अगर छोड़ देते कहाँ रहते हैं नहीं छोड़ते के ओकरा। के रखते ओकरा? अरे हम जाबे जिंदा रहबे तब छोड़ के ना देते हाँ तो ठीक है काका हम जाइ छियो अब अथी कनी काम है घर पर ठीक है जो ठीक कथी हमरा तू कहैत रहै छी से कह ने हम मरि जेबो आब कतेक दुख झेलियै गे हँ हँ हम समझाइए बच्चा चीज समझाइए बाप समझाबै छै समझाबे नहि करै छै हम तऽ कहै छियौ बतियाते भेट भैया छै। के हम चलि अयबो आ कनिते छै ककरा से बतिया छै से कह ठीक आँय? छै ककरा से बतिया छली माँ से गोर लगै छियौ खुश रह केकरा से बतियेब की भेलो हँ ने बैस ना हम बैठल एनाहिते बैसब तोरा जब पता रह जे ई हाल चाल के मर्दावा छै तऽ कथी लए तू हमरा बियाह करा देल आय हमर जिंदगी नरक बना देल तू ही कहै जे हमरा बाल बच्चा नहि होइ छै तऽ डॉक्टर वैद्य से ने हमरा देखैतै आय ओझा गुनी से ने देखैत बुढ़बा कहै छै लऽ जाइ लए तऽ कहै छै नहि हम दोसर बहु करबै दोसर बहु करबै तू से कहै छै अखन हमरा संगे एतेक झगड़ा ओ केलखिन हँ जे भरि मुँह बाजै नहि छलै हमरासँ। आँय, आ बियाह करा देलियै, बियाह कराल तऽ आब तू कहाँ दिन बाँझिन भऽ गेलही। हमरा की कहै छथिन जे ओकरा मायके फोन करियौ जे ओकरा लऽ जेतै आ हम दोसर बियाह करब। हम कहलियै ई नहि अहाँके होयवला है कखनो, एहि खातिर हमरा एकटा इज्जत नहि रहऽ देलथि हँ, बुझलिही? नहि। आँय, तू बाँझिन भऽ गेलही। हम कहलियै अहाँ डॉक्टर वैद्यसँ देखेलियै हन? अपन लोकके करम होइ छै, अथी अपन धर्म होइ छै, बाबाजीके करमसँ भऽ रहल छै। आँय, लेकिन ओ बुझबे नहि करै छथिन तऽ हमरा ये, की अखन तक कहै तऽ छै एगो से कह। बोखार के दवाई तू हमरा एने के नहि देलकै। देखियौ, आ आँय? तब केना बाँझ भऽ गेली? बाँझ हम भऽ गेलियै। बूढ़ा आँय? हमर बुझी बोल भरोस दै छै जे घर में हम टिकल छी, नहि तऽ हम तऽ कहिया नहि चलि गेल रहितियै। नहि तऽ ओकर बस चलते तऽ ओ मारि देते राताराती हमरा, है ने? कखनो के तऽ आब डर होइए ओकरासँ। हम हरदम कहतौ तोरा बाले बच्चा नहि हेतौ, बाले बच्चा नहि हेतौ। हमर ससुरो कहलखिन जे जँचा देबो दुनूके, केकरामे खराबी छै देखबै, दबाइ बीरो कऽ कऽ। टेंशन नहि ले, बाल बच्चा हेबे नहि करतै। सही बात छै। नहि, हम नहि जेबै दवाइ करबै लए, हम दोसर बहु करब, हमरा दोसर बहु चाही। तू कर जे आइ हमरा बाल बच्चा नहि भेलै हन, ओ दोसरके अनतै, अगर ओकरा नहि हेतै तऽ तू भरि जिनगी बहुए करतै। तऽ सएह ने कहै छियौ जे ओहन हमरा बुझाइए ककरो चक्कर तक्कर नहि चलै हेबै, ताहि चलते नहि एना करै छौ, से नहि तू देखै छही? नहि बातो चीतो ककरोसँ करै छथुन? हमरा लग रहै छै से हम देखबै। आबै छै, खा लै छै केनहुसँ, बाया दाइ हरदम अथी करैत रहै छै। रातिके हम सुति रहै छी तऽ कखन अबै छै नहि अबै छै, अपन खाइ छै, झाँपि दै छै, फेर सुति रहै छै। हम की जाने गेलियै जे कोन छौड़ी मौगीमे लागल रहै छै कि कतऽ लागल रहै छै, की करै छै नहि करै छै। हम घर सम्हारियै कि हम आब ओकरे पीछे पीछे बौआयल फिरियै? आँय, सुन, कुछो करै छथिन ने, कहै छै एक दिन सासुर मिथिलापुर भऽ जाइ छै, एक दिन हसनापुर रहै छै। तऽ एहि दुआरे एक समय लोकके एहन सबके बसैमे होइ छै दिक्कत। तऽ ताहि दुआरे तू अपन कुछो करै छथिन ने, तू बर्दाश्त कऽ कर, बुझलिही? कतेक बर्दाश्त खानदान करियै के तोरा बेटी कह छै ने, तू कुल आँय? खानदान के नाम नहि खाली हंसै हैं, हम एतबे कहबो, बुझलिही? आ बर्दाश्त करियौ कऽ करा, हन, आइ तऽ भगवान करियौ ने आइ नहि कोनो काल्हि काम। तोरा जरूर देथुन, बुझलिही? ई नहि केओ जनलकै हन जे तू बाँझ भऽ गेलही, से कह पहिले। आ नहि तऽ सुन ने, ई नहि देखा दै छथुन ने, माँके कही जे माँ गे, की कहै छै, एना एना बात अइ, से कनि हमरा डॉक्टरोसँ देखा दे, ओझो भगतासँ कतहुसँ देखा दे। लोक अपना भरि बहुत अथी करै छै, बुझलिही? जे कहलकै कतऽसँ आँचरा खुलि जाइ हइ से केओ नहि जनै छै। कहलकै हन माँ, भेजै छियौ भैयाके, देखै छियै अगर हेतै तऽ चलि अइहे। लेकिन हमर ससुर कहै छथिन नहि जाइ लए, कनि अहाँ चलि जेबै, हमरा खाय पियैके दिक्कत भऽ जाइए। तऽ कहलखिन हन जे बाबूजी लऽ चलब डॉक्टर लग, तऽ नहि हेतै, बाबूए लऽ जेतै तऽ की कर लए हँ तऽ सुन गाँव ने, जेबै? हँ तऽ नहि जो गाँव, बुझलिही? जे डॉक्टर सब मतलब अथी होइ छै, कनि बढ़िआँ डॉक्टर लगमे, लेडीज आब डॉक्टर लगमे हमे की जइहेँ, जानै बुझली गेलियै ने? तऽ बाबूए ने जानथिन। हँ तऽ सुन ने, हमहूँ पता करै छियै जे कनि बढ़िआँ लेडीज डॉक्टर कोन छै, तऽ ओहि डॉक्टर लगमे जइहेँ जे ओ हरेक चीजके बुझै छै सुझै छै, आ सारा बात कहिहे जे हमरा एना ने एना होइए। आ तहन आ कोनो भगतोके पता कऽ कऽ, कोनो ओझो भगतासँ, तऽ ककर जस लागि जाइ हइ से केओ जनै छै? से पहिले कह। आ ई मारि झगड़ा केलासँ कुछो हेतै? एहिसँ तऽ नहि हेतै, ओकर निदान करथिन ने। एक बेर आँय? बजै छियै तऽ मार मार कऽ दौड़ैए, एक बेर बजै छियै तऽ मार मार कऽ दौड़ैए। टेंशनसँ देखी ने केहन भेल जाइ छै, की जाने गेलियै। आब समझमे आबै छै जे एगो औरतके भगवान कते कते दुःख दै छै। जब तक एगो बाल बच्चा नहि होइ छै तऽ ओकर दुनिया अंधेरा रहै छै। एगो बच्चा खातिर औरत दर दर के ठोकर खाइ बच्चा छै। तऽ छेबे कर। देखी, जखने ककरो वंश नहि बढ़तै तऽ सहीमे तोरा कथी लए अनलखुन से पहिले कह। ई तऽ सब बुझै छै, तू नहि लेकिन बुझै एगो छी? बात कह, आँय? औरत मशीन नहि ने छियै बाल बच्चा जन्मोबैके। अगर आइ हमरा बच्चा नहि भेलै, ठीक छै, जब अहाँके बियाहे करैके या वंशे बढ़बैके तऽ अहाँ एहि चीजके आरामोसँ ने अपना परिवारमे राय मशवरा लेबै। डॉक्टर बैसा हमरा देखबै, हमरा नहि हेतै तऽ अहाँ कऽ लिअ की? सही बात आँय? छै। कि आब हमरा अहाँ एते दुख दै छियै, कष्ट दै छियै, हम लोक नहि छियै? हमरा तकलीफ नहि होइ छै? गै, हेतै किया ने तोरा शादीके तकलीफ? तू एतबेमे तू सब अंधरेज भऽ गेला से पहिले कह। 5 साल तोरा शादीके भेल हन, लोकके 10-10 साल पर अपना गाँवमे देखने रही, ओकरा 20 साल बियाहके भेलै तखन ओकरा शादीमे सबके बुढ़ारीमे बच्चा भेलै हन, से पहिले कह। तऽ ओकरा भेलै कि ना बेटे भगवान देलखिन, बुझलिही? कुलके दीपक ओकर जरि गेलै। तऽ तू केहन बात बाजै छी? तू टेंशन नहि लिहे, कान खींच नहि शरीर पर पड़तौ, बुझली? भगवानके तू खाली कहून जे हे माँ भगवती, कहिया हमरा आँचरा खोलि दे, बुझलिही? से कहिया। हम जाइ छियौ हे, हमरा काम छै, झगड़ा नहि करिहे खाली, नहि चाय नहि पियब। हमहूँ तोरा माँओके कहै छी। ले जाऊंगा तुझे मैं डोली में, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएगी सखिया तुम्हारी, तुमको हमसे प्यार है, प्यार है प्यार, उठा ले जाऊंगा। बियाह करा भऽ गेलै देलियै तऽ गेला। बाँझ भऽ गेलै। की के भऽ गेलै बाँझ? एगो चीज कहत, हिनका बेटाके बियाह करा देलियनि। तऽ बियाह करा देलियै 5 साल ओकरा धिया पुता नहि भेलै तऽ ओ बाँझ भऽ गेलै। देखियौ, विवाह शादी तऽ आँय? पुण्य के काज भेलै, अहाँ ओएह करवा ने। देलियै, हम अहाँके सारा केली हन नहि हैं जे हमरा किया हमरा बेटा करा देलियै, करा देलियै तऽ नीके बात नहि रहलै, आ समाजमे केकरा के नहि करा दे। देखथुन काका, ई नहि झगड़ा केलखिन हँ बुझलखिन, लेकिन हिनकर बेटा एकटा जाति नहि हमरा रहऽ देलक हँ। हमरा कहैया अपना घरे उठा कऽ लऽ जाउ, ओकरा मायके फोन करियौ, हम नहि रखबै, हम दोसर बियाह करब। ओ बाँझ भऽ गेल। एगो चीज कहत, कोनो डॉक्टर वैद्यसँ देखेलखिन हँ? देखियौ। आँय, डॉक्टर वैद्यसँ तऽ नहि देखेलखिन हँ, ओझा भक्तासँ देखा देथुन जे आदमीके जकर जस लागैके रहै छै, जहाँसँ अँचरा खुलैके रहै छै वहाँसँ अँचरा खुलि जाइ हइ, से पहिले कहू। देखियौ, हमरा विश्वास है ओ छोड़े केना दुनू करे, बुझलियै? ओएह ने। हम कहलियै, तू हल्ला नहि कर, चल डॉक्टर से देखा दै छियौ दुनू के। तऽ हम किया देखा, हम ठीक छी, हम एहनो कहबै, दुनू के जाँच तो ने। हँ, दुनू के जाँच तब ने हेतै। वेरीफाई होतै, हँ, जे केकरा में ओएह कमी है ने। आ जेकरा दिक्कत हो दवाई देतै, ठीक होतै, बाल बच्चा होबे करतै। हेबे करतै से तऽ कभी नहि, हम नहि देखायब, हम बियाह करब दोसर करब, मारते मारते मुँह फाड़ि देबो कनि, तू बियाह कर दोसर कर। हँ, तऽ एकरा शासन करत, हिनकर बेटा बड़ रमसल बसल जकाँ करै बोलो छनि। तोरा बुझलखिन? सेहनता नहि लगे? हँ, आँय? पोता पर हम सेहनता तऽ लगे है, हँ। लेकिन भगवान जहिया देख होतै छप्पर फाड़ि के देतै। ओएह ने, ककरो अबै छै आ भऽ जाइ छै, आ ककरो 5 साल भऽ गेलै, ककरो 10 साल भऽ जाइ हइ, तऽ आब ओ माने कुम्हारके आवाज छियै जे कखन ककरामे चलि एतै से कोइ बुझै छै? आँय? ई तऽ होइ है, क्या हम देख, हमहूँ देखलियै, ककरो 7 साल भऽ गेलै, ककरो 10 साल भऽ गेलै, 2-3 ओएह बार भेलै ने हन नहि भेलै बगलेमे। हन। एहि गाममे कोइ बाँझ छै जे ओ बाँझ भऽ जेतै, ई भगा देतै, काल्हि भने दोसर भगेतै, तेसर भगेतै, ई केहन बात भेलै? ओकर माय बापके कते कष्ट हम हेतै। कथिला भगेबै, बुझलियै? छोड़ा बदमाशी करे ओएह ने। आ छोड़ा के दबारलियै हन आ बहुत कुछ कहलियै हन, बात कहलियै हन, तऽ नहि हम करबे करब, हम नहि हम करबे करब, कहलियै से नहि भऽ सकै। एगो चीज सुनू तऽ, इहो देखी हथिन, किया तऽ बाहर भीतर जाइ छै, ककरो से चक्कर तक्कर नहि चलै छै, तैं ने चक्कर वाला बात हमरा मालूम नहीं है, नहि देखऽ चाहै लेकिन छै से पीत कहत, तामस हम तऽ बजैत ओकरो रहै हरदम। कहलियै हन। कनि कनि शक हमरा होइत रहै है, बुझलियै? ओएह ने। आब ओकरा पर कनि हम टाइट भऽ जाइ छी। हँ, साँझ- टाइट तू भऽ बाहरे जाइ। चलि जो, तू गाँवमे हँ। नहि रह। हैं? आ नहि कमाइ छै, नहि खटाइ छै, खटाइ नहि छै। कुछो नहि, आ ई नहि रहितथिन ओकर कोन दशा होइतै से पहिले कहू तऽ। हम कहलियै। दाना दाना लए मरि जैतै कि नहि मरि समझाबै छै रे जैतै? बाबू, हैं? दिन समय खराब है, कखनी के है नहीं है पृथ्वी पर कोनो गारंटी नहीं है। ओएह ने से ताहि लऽ कहत के अपन पहिले। जे है से कमो खो और जे है से सुखी सम्पन्न परिवार बिता, आ नहि तऽ बाहर जो। आ से हुनका आ बाहरो दिमाग जाय लए नहि नहि छै, ओ हमरा से लड़ै लए आबै छथिन। आब कहत एहि समाजमे ककरो कोइ बियाहो करा देतै, ककरो कोइ नहि बियाह एनामे करेतै कि एनामे नहि? लोक अबजस आँय? देतै, अबजस देतै ने। हेतै ने तऽ के अबजस? करतै? करेतै कोइ करे आँय? नहि देतै तब। नहि होइत रहै तऽ दुहर के माटि खा गेल रहथिन, अखन करा देलियै तऽ हम खराब भऽ गेलियै। हम अहाँके नहि शिकायत आँय? केली हन। हम अपना घरे कहै छै लऽ जाइ लए। आँय? से किया लऽ, हम छी ने, किया लऽ अहाँ घर लऽ जेतै? आ दिमाग किया अहाँ लऽ खराब जेबै? करै छै। की बुझलियै? खाली आदमी के अपन कमी जे देखाई दैतै तहन तऽ एना हेबे नहि करतै, से हे कहत पहिले। भगवान, अपन हम कमी अहाँके ककरो कखनो दोख देखाई देली दै हन? छै, से कहत देखियौ, ने। हमरा तऽ लड़की एते सुन्दर है ने जे संस्कारी है, बुझलियै? वएह घर ने, ओकरे पर चले है, बुझू। सुन्दर लऽ कऽ लोक धोरे सुन्दर चलै लऽ- छै, ओ खराब छै, मनुख ना। छै तऽ बड़ सुन्दर सब छै। काज धंधा ओ घर के करे है, एकदम एकदम चकचकाने रहे घर वएह द्वार के ने। हरदम, आ पूजा पाठ में लागल है। आ भगवान जे हिनकर देथिन, हेबे हिनकर करतै। बेटा कोन इन्द्रक अथी छन, परी छन, राजकुमार छन, ओ तऽ कारिये छै से पहिले कहू। कखनो कोनो बर तुहार नहि बैसैत रहै, तकर बाद हम हैया कहलियै जे गाँव घरके छियै तऽ करा दै छियै, से पहिले कहू। कारी गोर तऽ आँय? संसारे है, ओएह ने, बुझलियै? ओहि लए नहि भगवान कमी है। कारी भेलखिन। भगवानो कारी छलखिन तऽ आँय? एहि लए कोनो बाते नहि है, तऽ मनुष्य छियै तऽ आ हम सब मनुष्य कारी भेलै तऽ की भऽ गेलै? गोर वएह- आ कारी तऽ रंगे सुनू, होइ छै। वएह बात है, हमरा कोनो तरफ से कोनो शिकायत नहि अहाँ कहब आ नहि कोनो बुझलखिन? दिक्कत है। हमरा बड़ बढ़िया पुतोहु देली, काज धंधा कर ठीक है, रहलै बाल बच्चा, बाल बच्चा हेबे ठीक करतै। छै, हम जाइ छियनि। ठीक छै, जाउ। बुझलखिन? हम बहुते देरसँ जाउ। की कहै छै। बाबू हो, बाबू। बाबू नहि छथिन, की भेल? बाप रे, तेहन आदमी आबि गेलै। इएह हमर पहिलुक की कमिया है। गोर आब लागै। देखियौ, हम बियाह कऽ लेलियौ, बुझली? आब तऽ निकलबही ने घर से, बुझली? आब देखियौ कि बच्चा केना जलमी। देखू, अहाँ एते दिन हमरा कहै छली तऽ हम सोचै छली कि ओहिना हमरा डरबै धमकाबै छी, लेकिन अहाँ जे कऽ कहली से कऽ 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 देखा देली। हाँ। इहे पहिल की मौगी? हाँ हाँ, इएह है। आब देख रहे छी काने खींचे लगलै। अहाँ लेकिन ठीक नहि केली हमरा साथे, ठीक नहि केली। देखू, छोड़, आब तऽ निकलबही। इएह दुआरे कि हम एना जे रहै छलियै तऽ कनितो बोल भरोस दऽ के राखि लै छलियौ, आब तऽ हम घरवाली लऽ लेलियै, तऽ आब तऽ रहबही नहि तू, आब निकल, बुझली ने? आब कोइ नहि, आब हमर बापो काम नहि देतौ तोरा। बड जे रखै छलौ ने। नहि देते है ने काम तऽ हमरा सब देते। कथी के कनला खुजला से नहीं कथी चलते। के मीटिंग भऽ हे गेलै? बाबू, गोर लागू। इएह हमर बाबू है। कोन मर्दवा है? हमर बाबू है, इएह बाबू है। प्रणाम बाबू। कथी रे? हो कनिया है तोर पुतहु है दूसर की, आ पहिलुकी के आब छोड़। आब देख बच्चा केना होइ, आब एकरा सीधा सीधा कह घर जेतै। अरे तोरा एहन मूर्ख कोइ होतै ई पूरा पृथ्वी आब पर? बता भगो, मूर्ख वाला काम भेलै कि दिमाग वाला काम भेलै? तोरा दिमाग वाला काम भेलो, ई सबसे महामूर्ख भेलो, मूर्ख वाला बुद्धि भेलो तोरा। ई पढ़ि लिख के इएह अभियो काम तऽ भेला? समझ जा, हम अभियो तऽ समझ समझ जा। लिए? आय हैं? अरे लोग चले देते गाँव हमरा? लोक लोक के डर से हम बियाह नहीं करू, बच्चा नहीं जन्माओ, वंश नहीं आगे बढ़ाओ। बिहान नहि भेल हैं? तोरा तऽ कहलहुँ हाँ। कि लऽ जेबै देखबै लए कनिया के। 50 गो बच्चा भऽ गेल रहे, बियाह भेल रहे। तऽ एकरा आब कहक सीधा सीधा आब जाय ले। उ कहाँ जेतै? एना कहाँ केना जेतै? चलि जेबौ? जहाँ जाओ। एना केना हम चलि जेबौ रे मर्दबाई घर से? ए। एते दिन तोरा इज्जत करैत एलियौ तऽ तू हमरा सर पर चढ़ैत देखै छह, जब तू देखै छह। हमर जिंदगी के बर्बाद कइरे देलही, तू अपन सोगारथ पूरा कइरे लेलही दोसर बो कऽ कऽ, तऽ आब हमर देखियन तमाशा तू। कोनो तमाशा नहीं होतो। कोनो हम नया तमाशा घर वाली नहीं। नहीं, हम चाहे छी हल्ला अच्छा। गुल्ला होई, शांतिपूर्वक होई, बुझली? शांति तऽ आब नहि रहबी तू जिंदगी में। देखा आब नहि फिर मारे रहबी। पीटे लगबे हम। किया मारबी? कम से कम आइयो शांत कहाँ रहे? गलती काम केलहन तऽ किया मारबी? अगर हाथ आइ तोरा उठि गेलौ ना तऽ आइ हम भूलि देबौ कि जब तू हमर से देखै छह? छियै झाड़ू लऽ कऽ नहि तोड़ि देली तऽ मार फेर मार मार के देखा, मार के फेर देखा। कथी? तू हाथ उठा ने, तू हाथ उठा ने। ए। मुँह पता। अहाँ टेंशन नहीं लिया, एनाहिते ड्रामा होइत रहे घर में, बुझलियै? हाँ, आब एगो नहीं होतै। दोसरे रामलीला भऽ रहल है। नहीं कुछो होते, बुझलियै? कुछो नहीं ए, हेतौ। लीला तऽ अहाँ कऽ देलियै, अहाँ ने बुझलियै जे बियाह केने ए, है। अहाँके जे कहे के अपना बेटा से बात करू, ठीक बेटा ना? से कथी? हाँ। जे अपना बुझल बाप है, के बैकग्राउंड से तोहर हेतौ। ना। जे अपना कोई बाप के जरूरी नहीं छै कोई कि हमरा बहुत घर वाली के बात नहीं सतबरतीये कह सकता, होतै। बुझलियै? एक चीज शब्द नहीं बैठ सकता हमरा घर वाली तो के। छै ने सतबाती, तो छै ने सतबाती। बहू बहू खराब रहै छै तभिए दोसर बहू कऽ के अहाँ लेबै। सही शांत बात रहू, कहलियै। अहाँ कोन शांत रहू। नीक है ताहि दुआरे से छोड़ि कऽ हाँ। गेल। है ना? कुमार बियाही छली तऽ है, हेबी नहि। हाँ। बियाही के दुख तकलीफ तू नहीं दे। एते सुंदर है बियाही, बियाही से सगी नहीं होतो। बियाही है पपियाही आ सगी है सिपाही। हम नहि जानै छियनि बाबू, आब ठीके ही कहल के हम तऽ घर से जा रहल छियनि आइ। जाही पर। हम अपना बाप के भाई के लग हम थाना पर हाँ, जइबो। गोली मार देतो, गोली? जेल करवा देतो, हथकड़ी ए, लगवा तोरा देतो। की लागै छौ जे तू महारानी के उठा के ओकर मारही, डर हमरा नहीं तऽ हम दुनू बियाह के नहीं रहऽ करतियै, देबौ। बुझली? कानूनो साथ कोई देतै। बात कभी बाल साथ बच्चा नहीं होइ छलै, हाँ, तैं बियाह केलियै। ठीके छै। तऽ कानून इहो कहै छै जे निकल। मनुख के तलाक निकल। देबै छै तऽ दोसर करे के जे अधिकार चलै नहि रहै छी। छै। दुनू के जिंदगी नहीं खराब केली तो फेर के तू देखैत जा। रहि जाइ छै।